श्रद्धा से नहीं, करुणा से नहीं, प्रेम से नहीं। अगर श्रद्धा प्रेम करुणा से हो तो 10 मिनट में उद्धार छी भाई। बैठ जीवन बीत जाए, हमारा अहाँके मन नहीं बदले भगवान के भक्ति केला के बाद। देखबे अहाँके कुंभ में जाके स्नान करै छी, ओतो मारि करै छी। सिमरिया जाओ तो ओतो वएह खेला देखबे अहाँ, यज्ञ लग में जाओ तो ओतो वएह खेला देखबे अहाँ। हमर चप्पल पर तू चप्पल क्या देला, ओतनो मारि भऽ जाइ छै। यज्ञ देखे लए गेल रही कि मेला देखे लए, मीना बाजार सोचियो। संसार में जावे ई चीज के विचार नहीं करबे ताबे कल्याण केना हैत? तो कहलखिन योगिनाम नृप निर्णीतम हरे नामानुकीर्तनम। लेकिन संत भक्त सबके देखबनि ओ गिरी गहवर कंदरा में, बरसाना में, गोवर्धन में, वृंदावन में, अयोध्या में बैसल छथि, भजन कऽ रहल छथि, कतहु नहि जायके काज, भगवान हुनका भेंट करे लगै छै। कर्माबाई के घर जाइ छलखिन भगवान खिचड़ी खाइ के। कौन कहता है भगवान खाते नहीं, कर्माबाई की तरह हम खिलाते नहीं। कर्माबाई खिचड़ भोरे भोर चढ़ा दै छल। हमर सरकार के तो ओ फैकल्टी रहे, बीएड फैकल्टी, बगल में जगन्नाथ जी के मंदिर, तो भोजन भेटे दुए टाइम, 1:30 बजे दिन में और रात में अहाँके 7:30 बजे। अब भोर में अहाँ नहीं किछु के लिए तो भूख लगते कि नहीं लगते से कहू? तो भोरे भोर हम सब जाए, जहाँ की 2 घंटी क्लास भर तो जगन्नाथ जी के घंटी से वो टनटनाए और भेटे की तो भूजल भात, चिनिया बादाम देल, ओहि पर से कोबी सेहो कनी, और एक नंबर महाराज नेबो तेबो दऽ कऽ, बढ़िया कढ़ी पत्ता सब दऽ कऽ भोग लगे ने अहाँके। तऽ हमसब जाय अपन भरि मोन अपन दिए, ओतऽ कखनो स्मरण पड़े। दक्षिण भारत में भगवान के नूनगरो भोजन से भोग लगे छनि, वएह बांटल। आ भगवान जाके जगन्नाथ के भात को जगत पसारे हा। और चूल्हा पर जे मटकी रहते से मटकी वाला भात बाद में सिद्ध थे, सबसे पहले ऊपर वाला भात सिद्ध थे। नहीं तो वृंदावन में राधा वल्लभ मंदिर में बाकी बियाह भेलै, ओहि दिन से जे अग्नि प्रज्वलित भेलै ओ आइ अखन तक ओहिना पजरल छै। गैस सिलेंडर पर नहि बनै छै। माटि वाला कप में लोग चाय पीबै छथि, जे पीबै वाला लोग छथि ओ कहै छथिन बड़ा टेस्टी होइ छै। हमसब तऽ बच्चे में पीने रही, अब तऽ बिसरियो गेल, चाय सब छूटि गेल। बड बेसी पिया जाइ छलै तैं छोड़ऽ पड़लै। एकठाम गेलियै अहाँके एके दिन में 14 कप पीलियै चाय। क्या कप? 14-15 गोटे के बेट नोएडा, नोएडा में दुर्गा पूजा करावे लए गेलियै। अपना सब ओहिठुमका लोक तऽ भावुक होइते छथिन। आब अहाँ जिनका घर में जाउ तऽ दूटा चीज सबसँ बेसी सस्ता, चाय और कोल्ड ड्रिंक। ई दू चीज। दूध तूध के लेल आग्रह नहि करत, कम लोग करत। चाय आ कोल्ड ड्रिंक दै छी एहनो लोक सब। हम कहलियै दियौ तखन जे हेतै से। रातिमे निहारलियै जे ई चाय तऽ 14 कप देलियै, काल्हि तऽ 28 आदमी भेंट करतै। ओहि दिन अपन शपथ खा कऽ सरकारके चरणमे सौंप देलियनि, ओ चाहे ओ लेमन टी हो, चाहे कॉफी हो, चाहे चाय हो, चाहे कोल्ड ड्रिंक हो, कियाकि शरीरके तऽ बचबऽ पड़तै कथाके लेल। तऽ कहै छथिन महाराज, अंत काले तु पुरुष आगते गत साध्वसः। 2 घड़ी में खटबांग के उद्धार भऽ गेलनि, हमर अहाँके उद्धार केना नहि हेतै से कहू? जीवन में अगर बचपने से निश्चय कऽ लेलहुँ तऽ 10 मिनट के भजन रोज करू, 5 मिनट करू, अहाँ खूब पढ़ाई करू, सब चीज करू, 10 मिनट निश्चय करू हमरा 24 घंटा में 10 मिनट भगवान पर समय देबाक। लेकिन जे बूढ़ भऽ गेलहुँ, जकर सबटा काज भऽ गेल, आब ओकर हुनकर दोसर कोनो काज नहि। अंत काले तो पुरुष आगते गत साधु स, जे बूढ़ भऽ गेलहुँ हुनकर आब दोसर कोनो काज नहि, केवल भजन करू। कियाकि अहाँके टिकट कहिया कटि जाए तकर कोनो गारंटी नहीं है। आब अहाँ बूढ़ भऽ गेलहुँ, आब अहाँके मृत्यु कखनो आबि सकैए। ताहि दुआरे जतेक धर्म कयल हुए, भजन कयल हुए, सुतले सुतले करू, ओछैन पर बैसल रहू, माला झोड़ी पकड़ि लिअ, सुतले सुतले भगवानक नाम लिअ, सुतले सुतले कथा सुनू। और यदि कीर्तन केवल करी, जप करी, अहाँके सबटा धर्म साधन वएह सब भऽ जायत। भगवान के नाम जप के कते महत्व छै से सुनि लियौ। एक बेर यदि अहाँके मुंह से भगवानक नाम निकलल, एक बेर, जेना श्री हरि कहि दियौ, नारायण, शिव, रामकृष्ण, एक बेर के कते पुण्य छै से अहाँके सुना रहल छी। स्नातः सर्व तीर्थेषु, कौन कऽ लेने हेता? संभव तऽ नहि छै महाराज, लेकिन केओ पहलवान व्यक्ति हुए जो कहे जे 3.5 करोड़ तीर्थ में स्नान कऽ लेलहुँ हम, ओहि पुण्य के एकठाम राखू। सर्व यज्ञेषु दीक्षिता, संसार के जते यज्ञ छै तकरो पुण्य के राखि दियौ एकठाम, जतेक यज्ञ छै सबटा ऑल सर्वदान फल प्राप्तम, संसार के जतेक वस्तु हो तकरा केओ दान, दुनिया के दान कऽ लेने हुए, ककरो एहन सामर्थ्य हो, ओकरो पुण्य राखि दियौ एकठाम, और तीनों पुण्य के तराजू पर चढ़ाओ, और एक बेर राम कहलिए, एक बेर कृष्ण कहलिए, तकरा दहिना पलड़ा पर चढ़ाओ, और तराजू के जखन ब्रह्मा जी उठा के जोखलखिन तऽ राम कृष्ण कहे वाला पलड़ा भारी भऽ गेलै, समस्त दान, समस्त तीर्थ और समस्त यज्ञ करे वाला पलड़ा हल्लुक भऽ गेलै। महाराज, एक बेर भगवान के नाम के एते महत्व छै, तखन हमारा के मन बौआ रहल है, भगवान के नाम जप करे में मोन नहीं लगे। दुनिया के काज कहि देबै जे 1008 टा दीप लेस तऽ दीप लेसै लए लोक मारि करत, 1 किलो के रोज अगरबत्ती लेसू तऽ धुआं करे लए लोक मारि करत, लेकिन वएह भगत के कहि दियौ जे 1 घंटा बैस के नाम जप कऽ के देखाउ तऽ दाँती लागि जेतै, तत्क्षण नहि कऽ सकै हो, कतने ससैरते नहि छै। हे बलराम जी, नहि ससरै छै, आन काज कऽ सकै हो। एक गोटे हमरा लऽ गेला अपना गाम पर, मतलब 3 ढाकी देखलियनि हुनका दीप महाराज बना कऽ, 3 ढाकी, ढाकी मने ई ठीके बात कहै छै, 3 ढाकी। हम कहलियै एते रास के दीप नहि, एके बेर बना कऽ राखि लै छियै, कियाकि 32 टा हे देवता के, 32 टा हे देवता के, 32 टा हे देवता, 10 टा तुलसी जी लगमे, 10 टा धुजा लगमे, 10 टा डिहबार बाबा के, 10 टा भगवती के, 10 टा महादेव के, सबके जे दै छियनि एके बेर माटि खसेलहुँ तऽ दीप बना कऽ राखि लेलहुँ। लेकिन वह व्यक्ति के अगर भगवान के नाम कहियो जप करे, अमृत है हरि नाम जगत में, भगवान के नाम के कते पुण्य छै से अहाँ देखियौ, एक बेर में एते पुण्य छै। और यदि अहाँ 16 माला जप कऽ लेलहुँ, 10 माला जप कऽ लेलहुँ, एके माला कऽ लेलहुँ, कते पुण्य भेलै से हमरा कहू। एक माला जप करे के समय नहीं छै लोक के, एक माला में 108 बेर भगवानक नाम भेलै, एकटा नाम में तते महत्व छै, तऽ यदि 108 बेर जप कऽ ली तऽ कतेक पुण्य प्राप्त भऽ गेल से हमरा कहू। अमृत है हरि नाम जगत में, इसे छोड़ विषय विष पीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या, हरि नाम नहीं तो जीना क्या, हरि नाम नहीं तो रामा तीरथ है हरि नाम तुम्हारा, फिर क्यों फिरता मारा मारा, तीरथ है हरि नाम तुम्हारा, फिर क्यों फिर मारा, तीरथ अपना शरीर के मेंटेन करे में जतेक हम टाइम दै छियै, अगर ओकर 10% भगवान के नाम लऽ ली, हमरा कल्याण है।